कतऽ? ए सुति कऽ उठलहुँ भोरे भोर, कतऽ की केना बाहरो टहलऽ लए नहि जाउ? आँय, उहे तऽ पूछै छी, आइ कोन दिन है? आइ नया साल छै। हाँ तऽ सुनि लू, नया साल के शुरुआत खा पी कऽ हम नहि करै छी, तऽ आइ कतौ दारू तारी नहि पी लेब, से हम कहि दै छी अहाँके। अहाँ हठो घड़ी हमरा संग एहने बात करै छी। अहाँके बुझा जाय हम पीबै? तर पीबा नंबर 1 छी, तऽ बात उ नहि करू तऽ की दोसर करू? कथू नहि पीबै, अहाँ जे कहबै सएह करबै। आ सुनू। हाँ। दूगो बाल बच्चा है, तऽ आइ के दिन में कुछ खाय ला तऽ होबऽ के चाही नीक नुकुत, कि नहि? तऽ ठीक छै, आनि देबै हम। कखन? जाय तऽ दिअ पहिले। जाकर जल्दी से आओ। होते। आइ के दिन में हमर अहाँ मूड खराब नहीं करब, जल्दी आबि जायब से हम कहि दै छी। बाप रे बाप, नया साल के 2 दिन पहिनिए से पार्टी जे खेबै तऽ इएह दशा हेतै ने। कते गैस बनि गेलै। आहा। आब बुझाइए आइ नया साल में हमरा किछो ख्याल नहीं हेतै। जब तक ई गैस खत्म नहीं हेतो तब तक किछो भोजन नहीं हेतो। अरे बाप रे बा, बुझाइ है जेना पूरा संसार के जार जेना हमरे लग है। जो न उम्हर जहाँ जाइके तहाँ कि हमरे जार लगबे। आ ई मौगी भोरे भोरे 4 बजे चिचियती, ये उठू न, मुँह धो न, कान धो न। एते बड़का हाथी होइ छै, एते बड़का बड़का दाँत होइ छै, ओकरा तऽ मुँहे न धोइ छै, आ हमरा ई कहतै मुँह धोइ लए। अपना रहतै ब्लैंकेट में घुसियायल। आने वाले साल को सलाम। ए दोस्त, अखन दतमनि कऽ रहल अइ, एहन मौका पर आबि गेल छी हम। जाने वाले साल को सलाम। ए घरे में सुतल रहब कि पानिओ लगे आब? 1 लोटा पानि लगे। आरो मच्छरो कटै छै पोन्हे में, आ तोरा हमरे काटे के मन करे छै, हमरे खून मीठ है। जो न हमरा सास ससुर के कटी है। लू पानी। है तोरा हम कहलियो लोटा में लके आवे लगी कि गिलास में? मतार बाप कोनो बुद्धि नहीं सिखेने हो है? कोढ़ी बा कहीं के गिलास है ते बड़का न सुझाई छु तोरा। हमरा सुझाई तो है, लेकिन अहाँ के बुद्धि नहीं है। आगे बुद्धि बटाई तो कत रहे तू हैं? केहन बात करी छी ऐ? कथी हम केहन बात करै छी? बड़ बढ़िया बात। 10 दिन पर त एक दिन अहाँ नहाय छी, 4 दिन पर एक दिन दतमन करै छी, आ ओहो में हमरे कहै छी बुद्धि कहाँ चल गेलू? इहो कहि न दहे कि हम 10 दिन में झोरो फिरे छी हैं? लोग सब सुनते न तो तोरा हम पूरा मूड़ी में के केस उखाड़ के आ फिर साबे जगह एना ना बीन देबो हम। लजबी जाके के पकड़ू पानी। केहन घर वाली भेट गेल हमरा। खाली बात ढन कैले रह। आ ए, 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 ए! की भेल अहाँके यौ? कथी करै छी? देखै नहि छियै, मुँह धोलियै तऽ कुल्ला करै छी। औ दोस्त, हाँ। आइ के दिन ऐसा कुल्ला। हे हे हे, ई पानि के लहरा देलियै अहाँ। ऐसा कुल्ला करू। अरे बाप रे बाप, यौ घर वाली तऽ हमर चलि गेल है, अहाँ एते बढ़िया जोगाड़ केना बुझि गेल कि हम ऐसे कुल्ला करबै? आइ नया साल छै ने। हाँ। हम सब आदमी सोचलियै हाँ। जे एही से आइ बोहनी करै छी दिन के। ये बड़ बढ़िया, तो दतमनि फेंक दिया। देखू ने सर के। आब दियौ तऽ मुँह में। आ। घोटू घोटू, ई कुल्ला बाहर नहीं। हैप्पी न्यू ईयर दोस्त, घोटू। आ। और लू। रुकू रुकू रुकू, आ, आब दियौ एक बेरा। ओ दोस्त, खाली हम ही पियब कि अहूँ पीबै ने? लाओ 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 लाओ, रुक रुक रुक, गिलास फेंकू ना। आ दोस्त, एहि स्टाइल में दियौ। एहि स्टाइल में। हाँ। ए, आ, आ, दोस्त, बढ़िया से बढ़िया से। मजा आबि गेलै। Happy new year. दाई। गे मटिहानी वाली, गे मटिहानी वाली, तू तऽ हमरा बुझाइया मारि देमे गे। छुच्छे तेल रहे मौस में, सेहो खा गेलियै, एक पौआ से बेसी खा गेलियै। के दैया एकरा की भेलै गे? गे गे बौआ, दूर हमरा अपने उठैके नहि मन करैया, ई छोड़ी के की भेलै? गे गे बौआ गे, उठ न गे, की भेलो? गे बुढ़िया के कथी रहल खैने गे? गे ई मटिहानी बाली के सबटा देल छियो, नहि पूछ। आ बड हमर बड़ हालत खराब छै अखन। गे तोरा तऽ हम न्योता दिया आइल हलुआ खाही लागी। गे बौआ, हमर अवस्था देखते छी केहन खराब छौ, हम केना जेबो? राजा, ए राजा, ये देखो तो कौन हवा, देखो ना कौन हवा गेट पर। राजा सामने ही देखू ना, हमरा नींद लागल है, देखियो ना क्या। राजा, हे अभी तक सुतले छलिए? जाओ भीतर जाय छी टॉयलेट। Happy new year. जोने खोल के ना, हम नहीं जीवे। नहीं का हम कथी खोल दियो रे बे, उठ ना। चा बिल्टवा भैया चा। हाँ चल उठ ले, चल भोरे भोर बोहनी तोरे सा हमर गुस्सा। भोरे भोरे ने हैप्पी न्यू ईयर छे ने रे आइ। तो भोरे भोरे सा ले। ए ना ना भीतरी धर गेलो। भोरे भोरे हमरा नहीं पचित रही सब। बे एके घूट तोरा चढ़ि गेलो रे। लगत थोड़े देखियो ला पिया चढ़ी चुके ने। हमरा पिएबे? रुक पिया। नहीं हम ओना नहीं पिएबो। केना? हम सीधा। नहीं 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 नहीं, आरो काज हमरा करे के ला पिया ना। हमर बहू चले तो पीते रह जेबा, कहै छै सीधा पीला तू पिया ना, तोहर बहू गेलो टॉयलेट, अभियो 10 मिनट तक ओतै ला। Happy new year, happy new year. आँख पोछि देखियो तोरा हम बियर सा। गधैया सब चीज हम ओरिया के देखी छी, रखने छी, आ कखन गेलै अखन धरि लै मर्दाबा के अता पता न है। कतौ जाके फिर पिय न तऽ लगलै। आइ जे कहूँ पी खा कऽ तऽ आइ एकरा एकरा आइ की करबै से आइ हमही जानै छियै। कखनी होतै? अतै आब चलैत। अरे भौजी, हाँ ई जे लिपस्टिक ललका वाला लगेलिया, ई अपने लगबै छी कि भैया लगा दै है? हम अपने लगबै छी, खाली कीन के ला दै है। ए अइया, हाँ साड़ी में तऽ अहाँ गजब लगै छी। हाँ अहाँके भैयो कहै छलै गजब लगै छी। गेल कतऽ? चौक दिस गेल है, अब ते होतै। ए चाय पिए ला गेलै की? हाँ चाय पिए चल जाइ है। गजब लगै छी। ए फुलकुमारी, हाँ कनी टॉयलेट में पानी धरू। ठीक टॉयलेट है, जाके धर है। दै छी। अरे बिल्टुआ, ए कथी कर छै या? भैया हम तोरे पेरा तकै छलियै, आब ने बैठ ना। हमर पेरा तकै छलियै, हम तऽ कनी चाय पिए चलि जाइ छी भोरे भोरे। एक काम छला है तोरा से। कह ना। अरे कह ना। फुलकुमारी जाओ तो भीतर जाओ, कनी पानी धरू टॉयलेट में ताले जा। धर दै छी। हाँ हाँ कह। भैया पैर हटा, पैर हटा। कथी हैप्पी न्यू ईयर। ले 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 भैया। हम पियबो, हम पियबो। अरे चाय पी के तकर बाद डायरेक्ट ई। हाँ, अपन सबके एही से होइ छै ने। तू तऽ कलंक छै भैया हमरा सबके नाम पर, चाय पिए छै। भेलै, गला तक गेलै। नया साल में बउआ। हाँ। व्यवस्था के ले तोरो हैप्पी न्यू ईयर कहऽ पड़तै ने बउआ। हमर तरीका अलग छै पिया। मार मार, गिरले रे। तोरो हैप्पी न्यू ईयर। तोरो हैप्पी न्यू ईयर। चलो जल्दी, ई सब एते तब ने हमरा हर बार। जा, या। सब चलि रहल। चल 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 चल, चलो ना। एक भोरे से मर्दबा घर से निकल लैया आ ये रमोल वाली के घर वाला न अपनियो के घर वाला के आदत बिगाड़। हमर घर वाला के तो बिगाड़ के राख देले है। चलो ना, कही छियै। कहता आइ सन के दिन में, नया साल में केहन मनुख है ई? अपना बाल बच्चा पा बहु पे एकरा एकरती माया दरेग नहीं। अपने कत्तू बैस के ई दारू चटैत होइत आ इतना किछु नहीं बाल बच्चा ला आनि के देलक। रे मर्दाबा रे, तू जे आइ अयबे ना तो तोरा आइ मसूर दे परवा जकाँ। हम आइ तू ही नहीं कि हम ही नहीं आइ। ये दीदी, भैया के समझाबै छी कि ना? की भेलैया? की ना भेलै? कहाँ हब? की कहियो गे कनिया, गे छिछियनी वाला भोरे निकललै, जाइ छी धिया पुता ला माछ चाहे माउस किछु आनि दिअ कहि कऽ, अखन धरि ला नहीं आलै। हमरा घर में चूल्ही नहीं फुकलै है। कतऽ बजर खसुआ, तोरा सबके मालूम हौ? ना ये कनिया, हमरा सबके नहीं मालूम हवे। हमरा घरे आयल छली एक भोरे, लेकिन गेले लेके तो गेले रही गेली। आ हमरो घर वाला नहीं घरे, ओकरे जोरे गेल होती कहूं। हम तऽ सुतले रही तऽ आयल छलक हँ। ई सब मर्दबा कत्तू बैस कऽ आ जीवल चट्टा सब दारू चटैत होतू। एना कर। कथी? कत्तू न कत्तू तऽ खोजिए लेबी। चल हमरा चल। चलू। लेकिन बिल्टौआ, बात तो ठीक नहीं केले भाई। कते बढ़िया तऽ अन्ने है, तऽ आब कथी ठीक नहि भेलै? दो की कहू, जे ब्रांड में जे रहै छै मजा, ओहिमे हेतौ। तू बात नहीं बुझी छो, जे लोकल में मजा है से ब्रांड में कहाँ। या ई ललकै ये। हमरा किछो कहै छै ने, आँय? माने दारू पी के सब रिश्ता गायब। हे। हैं? बेटे कहि न दे। ले बेटा। गदा। क्रिस के गाना सुनेबो तोरा। नहीं, ओना हमरो बड नीक लगे हो। ले बेटा। हाँ हाँ हाँ, मार मार। बस तोरा सबके उहे पड़ल छौ। हमर बहुत हमरा उठा उठा पटकित रहैया। तोरा उठाइए उठा पटकै छौ आ एकरा दुनू के तऽ गुरका गुरका के मारैत रहै छै। ए, चुप रह। हमर बो हमरा गाड़ी में बजतो। ए, जेना हम देखने नहि छियै। अरे ऊ नहि, ओकर बाप आबि जाइ छै ने, ए बिलाइ जकाँ एगो घर के कोना में पड़ल। की बुझै छौ? केना रे? ए आलुआ, ई सार झूठ बजै छौ। एकर ससुर अबै छै ने। केकर? एकरा ससुर। एकर? हाँ। तऽ ई बिलाइ जकाँ कोना में पड़ल रहै छै। ससुर कहै छै, मेहमान निकलब कि भीतरी में ढुकि के पीटू? अब गलत है, गलत। नहि, गलत बात नहि है। ई बेइज्जती। ओहू दिनमे झीलमे बजैत रहै, कहै छै कि एकर ससुर सब खर्चा टी है ने, ताहि दुआरे बिलाइ जकाँ कुदका कुदका मारैत रहै छै। लेकिन एक मिनट, हमरा बुझे धनिक लाल के बेसी चढ़ि गेलो। चढ़ि गेलै, चढ़ि गेलै। बोलियो लगे रे। हाँ। जा। अरे बाबा, कुछ भेलो, कुछ भेलो, पूरा कोनो छौ, नहि कर। एकरा एकरा ससुर के मारिया दे। शुरू कर ना। पी ले, पी ले भाई, पी ले, तब बजे ये पी ले। पी ले। एगो तो अपना मुंह से अपन गीत सुना देना। तू पी लै छ तऽ बड़ी बढ़िया गोबित रहै छ के। हाँ हे। हाँ। गायको के फेल कर दै छै रे। हमरा गाड़ी के कतो रे? उ वाला, उ वाला दिल ना दिया। अरे बेटा। क्रिस का गाना सुनेगा? आ सुनाइएगा तो सुन लेंगे। दिल ना दिया, वाह, दिल ना लिया, ले बेटा बोलो न, बोलो न क्या किया, ले बेटा वाह। आके दुनिया में तू भी अगर प्यार न किया तो क्या किया, ले बेटा। रुक रे, लाग गेलो, लाग गेलो हमरा। भेलो। हाँ। कुछो नजर आबै हौ? हाँ दीदी, आ तो रहल है। ई बजर खसुआ सब बैठ के दारू पी रहा है। नया साल के शुरुआत कर दारू से रे बजर खसुआ। आब दे, अबै छी, चल चल। लेकिन सब गोरा के बुझल होखुन तो जो अब काम के बात। अपना सब की कर बचक लागे ई त उजरका पहिने है ने रे। होबे करेगी। हाँ? के कथी कर दारू हो? बुद्धि चल दारू ने। अपना सब की कर अपन बहू के पिए वाला बोतल में, पानी वाला बोतल में ई भरि दै छियै, मुंह बंद क के ल जाइ छी गिलास में, गिलास में ल जाके कहबै हे प्राण प्रिय, अहाँ के लेल हम ई शरबत ले लिअ, एहि शरबत से आदमी जुआन और सुंदर होइ छै। बस ई नहीं भेलो, लेकिन उ एना हमर बहू नहीं पीतो, ओकरा मालूम है। हम कहै छी सुन, एना होते सबके बात पीला में सुनऽ कनी पड़लै। दिक्कत भ जाए तो हम बुझै छ तो भैया छै, कोनो बात नहीं। केना होते पानी वाला बोतल में ल के जइबो, बुझलिए? हम ल के जइबो आ तू सब कथी कहिए से एहि बोतल में के जे पानी पीते ने ओ होते दारू, आ पानी जे पीते ने से आदमी सब दिन जुआने रहते। ई कथी कहलकै? अब उ तो उहे कहली सार सठिया गेल छै। नहीं, ये एक एक एकरा सार के लागि गेल दारू बात नहीं। एक बुझी। मिनट, तू सब ई उपाय ऊ उपाय कहने छै, अरे घर जाके आ मौगी के दुइये कहनी मारबै ने तो अपने रोड जगह सीधा भ जेतै। लेकिन रे आइडिया एकदम एकदम आइडिया लेके तो धनिक लाल से ले। ई उपाय छौ। हाँ। एक नंबर। हम जब मारबै तऽ बोलबो ने करतै। भैया हम नहीं बुझबै भावा भैंसुर साइड होथिन यो रे बजर खसुआ। नया साल के शुरुआत तू पी क करबे नशा से कि नया साल के शुरुआत लोग एक दोसर से हिल मिल क आँट क बाँट क नीक चीज खा क नीक शुरुआत करबे तब न जिंदगी में नीक होतौ। दारू गाजा भांग सुइया गोटी से तू नया साल के शुरुआत करबे, शुरुआत करबे।